60,000 ग्रुप उठेला, खोललो एगो दुकान। सैया हमर गोबर गणेश, राजा हमर गोबर गणेश, उधारी बेचला सामान। बोलो भैया रामे राम, राम राम सीताराम। सैया दारू पी के अमरल खेत में। एक नंबर के गोबर गणेश हमार घर वाला है। कते मेहनत से, कते हाथ पैर जोड़ के हम 60,000 ग्रुप उठा के कहलिए दुकान खोल दै छियै। नहीं टा के छै, कत दिन देहारी खटेला, लेकिन सारा सामान ये उधारिये मौगी सब जरा हाँ हाँ ही ही केला आ सबटा सामान के उधारिये बेचला। ताहि दुआरे आब हम सोचलियै या कि मनसा के नहि रखबै दुकान पर में, नहीं रखबै। अगर दुकान पर ओकरा रखबै तऽ जेहो सामान सबटा बुरा देतै। मौगी सब चारि गो चलि आबै छै, हाँ हाँ रे, ही ही रे, हूँ हूँ रे करैत रहै आ मनसा के फुसला कऽ सामान सबटा उधारी लऽ कऽ चलि जाइ है। तऽ आइ सब ओकरा हम घरे पर रखबै, अपने दुकान चलेबै, नहीं तऽ हमर सबटा दुकान बुड़ि जायत। हमर चलि जायत उधारी। लिया आनलू। आनि देलियै झाड़ू। हाँ, आनलू। 150 रुपया बेचऽ पड़ो। केना देलौ से 150 रुपया बेचऽ पड़तै? आ गाँव घर के मौगी सबके देखब, कोनो सामान जे अगर 100 रुपया कहबै तऽ हे बहिन 70 रुपया में दस ना, हे बहिन 90 रुपया में दस ना, 80 में दस ना। ओकरा से तऽ फुराइत रहै छै ने, जे जाइ छै मार्केट तकरा बुझाइ छै जे खरीदै। ना या ई नहि सोचे है लोक सब कि जे दोकान खोले है ओकर घर परिवार सब दोकाने से चले। कते बचे है कोनो चीज पर? बड़ से बड़ 1 रुपया 1.5 रुपया, ओइसे बेसी तऽ नहि बचे है। हाँ, आ से मगर सब बात नहीं बुझ रहा है। बहुत हिचकिच हिचकिच घिच पिच कर खूब रहत करैत रहै, सामान हिचकिच। लै में। हमरा कहै छी, हमरा कहै छी गोबर के गणेश एक एक नंबर के यहाँ छी। एकटा बात कहू तऽ मौगी सब कथी गाँव के बो है यहाँ के बौ हा सबके उधारी सामान दैत रहै छियै? आँय? सबटा सामान उधारी हो जाए बेच देले, कथी छै या? आ किछु में किछु उधारी नहीं लगेबै तऽ दोकान चलतै हो ना। आब अहाँके दोकान नहि चलबैके छै, अहाँके नहि चलबैके छै। आइ से हम ई दोकान सबटा अपने हम चल जायब, अपने हम चल जायब। कते सुंदर सुंदर रखले है। हे हे धा धा के के के, अरे के छै? अरे भाई के छी अहाँ? बाहर। हम बम्मा वाली। ओ कथी लैके या तऽ बाजब ना। कहली कि 2 किलो चना के दाल दऽ दिया आ मूंग मसूर के दाल दऽ दिया 1 किलो। अच्छा, उ दालि तालि नहि हम बेचै छी, जे भी छै से एतबे सामान छै, दालि आलू प्याज ई नहि छै हमरा तऽ। अच्छा, तऽ कोनो बात नहि, ई सब लऽ लऽ जाइ छियै। अरे अरे, पैसा बाद में दऽ जायब। अरे रुकू अहाँ, रुकू पहिले। अहाँके घर वाला हे, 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 हे। आइ हमर घर वाला दुकान पर नहि छै, आइ हम छियै, ताहि दुआरे 1 रुपया के उधारी अहाँके नहि देब। आइए केहन छियै, एते सामान तऽ अहीं लग से खाइ छी। अच्छा। आँय? उधारे कुधारे नगदारे सब चीज तऽ अहीं लग से लै छी। आब जे भी सामान लैके रहत, एक हाथ से सामान लेब, दोसर हाथ से पैसा देब, बस बात। आइए बहिन केहन छथिन, हिनकर घरवाला के एक बेर जे कहै छियै तऽ बेचारा दऽ दै छथुन आ एको बेर नहि कहै कि हँ नहि देब। आ अहाँ केहन बात बजै छै, गाँव घर दै छी तब ने चलि आबै छी। ई मनसा के दूगो मौगी मिठी अच्छा, आ, निकलू, निकलू, दोकान से निकलू। है, एना किया करै छथिन? आइ घरवाली के देख के इहो बदलि गेलखिन। किया ना हम बदली? निकला ने, किया कहब? सामान ले लै ला मना थोड़ी छै, लेकिन पैसा लऽ के आउ, एक हाथ से पैसा दू, दोसर हाथ से सामान। अरे हम पैसा फोन पे कऽ देबै साँझ में। साँझ के भरसबे हम नहि रहै छी, अगर करी के तऽ फोन पे। निकलै छी कि नहि निकलै छी? जाउ। कोना क्या तखन के ई गाहक के एना भगा हाँ, देबै। निकलू। ये बहिन, गाहक के भगाबै नहि छी, लेकिन नकदी सामान। जाउ अहाँ, जाउ, अरे जाउ ये अहाँ। बहिन हमर साँझ आ जेतै, साँझ में तऽ दऽ देब। कोई बात नहीं, साँझ के भेज देबै सामान ले, जाउ ना। जाउ ने, झूठे के डिस्टर्ब नहि करू हमरा सबके। के दैया, के दैया, ई मौगी लेकिन बड़ नट्टी है। देखलियै, अगर हम जे अखन नहि रहितियै तऽ अहाँ मौगिया के उधारिये सामान दितियै। एक काम करू। की कहू? घर पर खाना पीना बस सबटा बनबै के बाकी छै। घर जाउ, खाना पीना बना लेब, भोरे नहा के जाय छलै साड़ी खींचऽ के, साया साड़ी ब्लाउज सबटा खींच के राखब, जाउ। हम ही सब काम कर दू, खानो बना दू, जाउ, कथी कोन साड़ियो खींच दू, हर चीज खींच दू। तऽ कथी करबै, कथी करबै? हम ही रहै छी। अहाँके छोड़ि दू दोकान पर में, किताके दोकान बेच के खा लू अहाँ? आँय, जा चुपचाप घर के काज करू। अच्छा ठीक छै, रहू हे दोकान। सबटा काम कऽ सब चीज हम कऽ देब। हाँ, नहीं घर के काम करतो, नहीं बाहर के काम करतो, मुंह खाली देखे थोपड़ा सुगर के लोल हमरा सामने में हरदम लऽ के रहतो। कहत सबटा सामान के सैत उसार के रखै छी, केना छलै इखरल बिखरल सामान सब, आब सबटा भेल ने। ई नहि भेल एगो तरीका दोकान में सामान सैत के? हाँ, आ से सबटा सामान हमर बिखरल छलै हँ, आब कते नीक लगै छै। गोरकी पतर की गे मारे गुललवा जियारा में गड़ी गड़ी जाए गे डरे। ए, के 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 के, हाँ? ओ, सुना लाल हाँ, आ छियै ना? डार्लिंग, क्या बात है, I love you. अरे हट, नाइ तक छी ने या हरदम डार्लिंग डार्लिंग की छै ये भौजिए छी एकर मतलब की अहाँ डार्लिंग कहबै हमरा अरे हम आपसे प्यार करते हैं प्यार और हमरा से कहलहुँ किछु खियाउ ना कथी खेबै देखियौ बुआ एने तुम फोन का पैसा छिटे है ना तऽ कथी ए देबो? भाई अरे हम भागल जाइ छियै गाँव छोड़ि के अच्छा नहि भागल जाइ छै अरे अहाँ के बॉयफ्रेंड भेलहुँ अहाँ के तऽ हम पाइ से छाड़ि देब पाइ से हाँ, पैसा लिया ला। आ हा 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 लेकिन आइ पैसा दऽ कऽ जायब क्या हाँ अरे के बात करते हैं डाले की बात छै बड़ा डार्लिंग नहि कहल करू हमरा डार्लिंग दोसर लोक सोचतै की सोचतै की सोचतै बीता भर के छोरा छी कि नहि छी डार्लिंग डार्लिंग कहै छी ओतेक के मम्मी के लाज नहि होइए यौ एगो बात कहू किया अंदर भैया अंदर पैसा वाला नहीं छोटे मोटे बाप अंदर में की करे के है के कोन काज है अंदर में आँय लेकिन जब बात है जहिया से दुकान अहाँ खोललहुँ हाँ तहिया से अहाँ कोन मती मारि लेलहुँ नहि मारि लेलहुँ अहाँके दोकान छोड़ि के हमरा दोसर दोकान नीके नहि लागैया कियाकि हमरा सन के केकर दोकान छैहे नहि तें दुआरे बुझलौ अरे बौआ हमरा सामान सब सैत के है बुझलौ अखन हमरा परेशान नहि अरे कर। मरलहुँ एहन मतिया धर के आहे नाम लछतिया ये सोना हमरा नाम से हाँ आ बहू जे करत तेकरा नाम से की होतै अरे बहू के छोड़ू ना अरे जतऽ यहाँ रहबै ओतऽ बहू के की जरूरी पड़तै अरे हटू अहाँ हटू अरे अरे मरलहुँ एहन मतिया धर के आहे नाम लछतिया ये सोना ये सोना कौन जगिनिया चलाई देलक आहा पर टोना ये सोना कौन जगिनिया चलाई देलक हमारा पर टोना खेल कर कहीं के नहीं भाग भरि पाँच के बाट बाट में धरे छै केहन छी अहाँ यार जा एगो बात अहाँ मम्मी के नहीं कहलियै जे सामान- मजा नहीं आवे है मजा नहीं आवे है अरे तो कथी खेबै आ चॉकलेट तो हाँ? ना चकरा अरे लिए ना हैया ओहिमे की है ये कतऽ भैया ओ जूस सब छै ए ठंडा सब छै हाँ तऽ ई देते चाही ना बुझहो बुझहो झोर भाई पूरा बुझा पूरा मुँह धो लिअ मुँह धो के नहि आयल छलहुँ हँ ई ठीक है ई ठीक है मजा आबि गेल एहन चीज सब हमरा देल करू नहि चॉकलेटो बड़ नीक लेबै गुना गुना देखियौ ने खा कऽ नीचे वाला देबै देखियौ ने पहिले खा कऽ आ नये मे लऽ लिअ बड़ा नीक लगै छै लेबै? चॉकलेट छै लिअ ने एगो हमरो नाम के लऽ लिअ अहाँ जरूरी नहि छै भरि दिन हम दोकान में अहाँ देखे के ए, सामान एगो नहि खा लिअ भेटत। हमरा अरे ना ना हमरा नहि नीक लगतै अरे पाइ हम देब ये दूर जाओ बड़ा आयल हमरा खिबे वाला कमैनी ने हाँ, एगो, कटैनी है एगो। अपने दोसर बेटा, के हमरे हाथ से खा लिअ। अबे, हे, हे, हे। अरे ना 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 हे, डार्लिंग हे हे नहीं खेबे हम खा लिए यहाँ खा लिए फेर देखियौ तऽ हम नाराज भऽ जायब हम चलि जायब तऽ हम नहि आयब आइ तारीख के बाद हाँ। नहि आयब हम कहि दै छी एगो खा। जा, बढ़ अरे जा। अरे हमर पाइ के है अहाँके पाइ के थोड़बे आया लिअ हमरे दोकान से सामान लऽ कऽ हमरे खियाबै छी अरे तऽ की भऽ गेलै भले दोकान यहाँके यऽ अहाँ तऽ खाइते नहि हेबै किया तऽ अहाँके पूंजी लागल यऽ अरे ओना तो जे दोकान करे ओकरा देखे देखे के सामान मन उएह तऽ एगो खा एगो हमरा सामने में खा के अहाँ दे आ खा अच्छा ठीक छै और कुछ लेबै आँय? अहाँ कहै छी हम बाद में फेर आयब अहाँ बाद में हाँ हम चलै छी तखन बौआ यौ जायब बादमे कहली किया देखियौ हे अहाँ कहियासँ उधारी खाइ छियै बहुते पैसा भए गेल अहाँके 20 दिन कहै छी कि अहाँ जाकऽ अपन मम्मीके कहियौ हमर पैसा दै लए अहाँ नहि बात बुझै छियै दऽ देब दऽ देब चलै छी अरे चुना लाल यौ बौआ पैसा तऽ कम से कम दऽ कऽ जाउ अहाँ हमरा से एते चीज किया करलक जे पैसा कला में बुझ तऽ हम जे सामान अहाँके दै छी ओकर पैसा नहि मांगू यौ हमे तो हमरा से पैसा लऽ के की करबै अरे हमर पैसा अहाँके अहाँके पैसा हमर अच्छा हैं? अहाँ कमाइ छी से हमरा दै छी ने जेना अहाँ कते कमाइ छी लाखक लाख हैं कहाँ चलै छी आइ अहाँके पैसा दै पड़त आँय 20 दिन अहाँके कहै छी अपन मम्मी के जाके कहियो हमर पैसा देत पैसा देत लेकिन बात नहि हमर बुझै छियै आइ यौ कथी छै सब दिन बहाना लेकिन आइ नहि हम मानब आ छोड़ू भाई, छोड़ू ना दऽ दे पैसा हम कोनो भागल जाइ छियै अहाँ लेकिन बड़ टेढ़ छियै बड़ टेढ़ छी जते अहाँके छोड़ने जाइ छियै तते जानू सोना डार्लिंग कहि कऽ हमर दोकान के सामान खेने जाइ छियै आ पैसा मांगै छी तऽ अहाँ बहाना बनबै छियै अहाँके पैसा हमर हमर पैसा अहाँके कथी चाहिए देखियौ हमरा दोकानदारी करे के है, कोनो रिश्ता तऽ नहि निभावे के बुझलियै ना हमर पैसा कोई दुकानदार पैसा मांगबे नहीं किया है, आप काहे मांग रहे हैं? हम काहे मांगे छी? किया कि हम सम्मान देने छी तऽ हम पैसा नहि लेब, नहि लेब पैसा। अपने कहियो तऽ आँय, ओते जे हम दोकान में पूंजी लगौने छी, कहाँ से हम पूंजी पूर्ता करबै? आँय, आ ओनाहि तऽ 500-600 रुपया हम भऽ गेल। हा, कथी छै? 500-600? और नहि तऽ की। अरे, हम 500-600 रुपया कहाँ गेलियै? आइ से खाइ छियै। बुझलियै? आइ से खाइ छियै। हे, दौड़ा दौड़ा। हमरा कुछो नहि सुनऽ के चाही। आइ हमर पैसा ला। आइ पैसा हम दोकाने में राखि देब, बांधि कऽ कहि दै छी अहाँके हम। अरे, मौसरी एहि बेर बड उपजलै हमरा माय के। हाँ, तऽ मौसरी हमरे दऽ देब सारा, नहि? अरे हे, हमरा मौसरी नहि लैके या हम दोकान के सामान बेचले, हमरा पैसा दू, बात खत्म करू बौआ। हमरा लाल लपेट। दूर भाई, छोड़ू ना, हटाओ। अरे, कहाँ छोड़, चले? अरे, हाय, कहाँ देख देबै सामान? अरे हम पैसा। अरे, हम दऽ देब ने, कहै छी ने दऽ देब ने। एना कहू जिद केलकै। हाँ, आ आन दिना आबै छलौ तऽ एको बेर हमरा एते जिद करबे नहि करै छलौ। एक बेर कहै छलौ तऽ छोड़ि दै छलियै। अच्छा, लेकिन आब बौआ नहीं, आब नहीं अहाँके छोड़ब, कियाकि बहुते दिन हम बुझली, हमहूँ सोचै छलियै धिया पुता है, खाए है, एकर मतर बाप के पैसा दऽ देतै, लेकिन आइ काल्हि करते करते बहुत टाइम हो गेलै। आइ अहाँके छोड़े वाली नहि छी, छोड़े वाली नहि छी। अतै हम बान्हि के आ बैठा के राखि देब। देखियौ, देखियौ। अतै हम बैठा के राखि देब। केहन बात? अपने माथा अहाँके खोजि न खोजि देखियौ, देखियौ। कथी छै? छोड़ दियौ ने, हे। छोड़ि दिअ। अरे, देखियौ। अतै आउ, अतै चलू। हे, ओना नहि करियौ हे। ओना नहि बहुत करी तऽ केना करी? बेइज्जती वाला बात भऽ जेतै हे। अच्छा, लोक सब बेइज्जती। देखते तऽ हमर प्रतिष्ठा गिर पड़तै। हम इज्जतदार आदमी छी। ओ। हँ, देखियौ। अहाँके इज्जत यऽ। प्रतिष्ठा। आ हम कथी सामान फ्री में बेचै छियै? प्रतिष्ठित आदमी छियै, देखियौ हे। अच्छा, प्रतिष्ठित आदमी छी अहाँ। वैल्यू हमर मार्केट में बनल छै भौजी। ओ, आ हमर सामान फ्री में आबै छै। अहाँ वैल्यू बना के राखू ने, लेकिन हमर पाइ अरे, सोशल मीडिया में हम बनल छी अखन। की भेलै ये? चोरी उरी केलक हन की? जाउ, की कहै छी बौआ, ई जे है ना नाइटा के छोरा, बड़ा चलाक छै। बड़ा चलाक। बड़ा चलाक छै। जब कहिया से अबै है के दुकान में, हरदम बुल बुल के टहल टहल के जे एकरा नीक लगे से सामान खा लैया। आ पैसा जे कहै छलियै तऽ कहै छलै आइ देब, काल्हि देब, हमर मम्मी देत, ई देत, फल्लाँ देत, चिल्लाँ देत। आ ओनाहिते करते करते 500-600 रुपया भऽ गेलै। अहूँ बता छी, धिया पुता के उधारी फुधारी देली, ओ बिना गार्जियन से पूछले। ई सरवा 400 रुपया खा के है कन फुलचुनवा के। हाँ? से नहीं देलके हन। फलसुना के दुकान के? हाँ, बाप रे, एकरा खोजने घुरे, बाप रे, कहियो मिल गेलै चौक पे तऽ काटि देतै सार के, से कहलकै हन। अहूँ के उधारी खा लेलक। चूना लागबे में तऽ ई तेज है एक नंबर, आ नामो जे चूना लाल। अरे, 500-600 रुपया के हमरा दुकान के उधारी खा गेल, वो तऽ केना वसूलतै? कोई केना बात वसूलतै? नहीं, एकरा यही ला बांध के रखबै, आज अपने दुकान पर खटिएबै। झाड़ू लगाओ, साफ सुथरा करब सही सुबह बात। शाम। अरे साला रे, या चुगली लारे ला आबै छी, देखबी तू। जाहि अच्छा। मार तो दुए चमेटा की बने, ठीके कह देतो। जाके एकरा मतार के कहियो, अगर अपन बेटा के खैरियत चाहै है तऽ चुपचाप आबि के हमर पैसा दऽ देते, अपन बेटा के लऽ जेतै। सामान लेके छलिए भौजी। बौआ, पहिले जाके मतार के बजाइयो, जाओ तऽ पहिले। अच्छा ठीक, हम बजे जाओ नहीं तऽ। बजे नहीं हम। देखियो, देखियो, देखियो। आज यो यहाँ के मतार खेलक री तऽ 100 बात ओकरो कहबै। जब माँ के धिया पुता ओंघरा दै है, आँय, आ खिएते पिएते दोसर कोई, दोसर कोई खिएते देखियो पिएते। भौजी, हे, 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 अहाँके पाइ दऽ देब, हमरा माय सबके नहि कहियौ ई बात सब। नहीं कहिया। हमरा माय के आबै से पहिले हमरा खोलि हाँ, तऽ कते मीठी मीठी बजै हा, डार्लिंग, जानू, सोना, अहाँ के सामान हमर, हमर अहाँ के नहीं। हाँ? नहीं तो अहाँ से बहुत ही प्यार करै छी। प्यार करे छै, प्यार करे। आ बित्ता भर के भेल के जनम के ठार नहीं भेल आ प्यार करे आयल ह। दूध के अखन दाँत दाँत निकला प्यार करे चलल ह, भाग देखी मर पार है धबा। आ भौजी, आ देखियौ बे, बान्हि के रखने अहाँके बेटा के। एक कुकर्म सिखबै छियै, ये चाल छिचा सिखबै छियै। तब बाजार खसुआ सबसे टोला पड़ोस में हम खोजने घुरे छियै, तू ई दुकान पर के की करत रहै छी रे? आँय? देखो बहिनी, पढ़े लिखे ना, पढ़े लिखे ला जाने होय। अपन दुकान पर हम कोई ड्रामा नहीं चाहे छी। अगर अहाँ चाहे छी तऽ अपन बेटा के लऽ जाय ले तऽ हमर 600 रुपया दऽ दी, अपन बेटा के लऽ जाओ। दुधारी कहिया से खाया हमरा दुकान पर, हमर मम्मी पैसा देत, हमर मम्मी पैसा देत, आ आइ तक नहीं अहाँ पैसा देले, अहाँ के बेटा पैसा देलक। 600 रुपया? अरे हाँ। अरे, कथी खेली 600 रुपया के? गे तैया, गे हे, तऽ तैया। हम अकेले थोड़बे खाइ छलियै, इहो मौगी के खिबै छलियै ने। हे, थोड़बे हम अहाँके नहि खिबै अहाँ छलियै। अपने खा कऽ हमरा बेटा से उधारी चुकबाबै छी। केहन चलाक छी अहाँ। देखू। अहिला दोकान खोलली हन जे बच्चा सबके फुसला कनिया का पैसा भरबा। अरे, यहाँ के बेटा खेने, हम नहीं खेने छियै। हाँ, हमरा अपने दुकान में सामान के कमी है, हम अपना में से नहीं खाए। हमर बेटा झूठ ओहिमे बाजै से एक मुट्ठी के अहाँके नहि दै छलहुँ खाइ लए? कोई कहियो तू की करे ला आबै छलियै दुकान पर? आँय, तू पढ़े लिखे ला जे कहै छौ जे न तऽ जाय नहि छलियै, तू कथी ला एतऽ दुकान पर आबै छलियै? अखन 600 रुपया के कथी सब खेली रे? ए भौजी, 600 नहि, फुलचनवा के से 400 रुपया के खेने, आ ऊ जे देखत तऽ टांग हाथ तोड़ि देत। ओकरो पैसा जाके चुकैयौ नहि तऽ। केहन कुपात्र हमरा पैदा लऽ लेलकै से नहि जान। जेना जन्म छी तेहने ने रहत। हम हल्ला नहि चाहै छी दोकान पर, बुझलियै? दोकान पर ग्राहक सब एते भरत नहि अहाँके देख देख कऽ और अहाँके बेटा के देख कऽ। ताहि दुआरे अगर चाहै छी बेटा के लऽ जाय ला तऽ पैसा लाउ आ बेटा के लऽ जाउ, और ओहि के गोत तो कोई टपो नहि देबै, टपो नहि ठीक छै देबै। कनिया, हे गलती हम स्वीकार करै छी। अहाँके पैसे है ना, हम पैसा अहाँके दै छी। खोल दियौ हमरा बेटा, खोल। पैसा दै छी। अगर गाँवे में जब हम दोकान खोललियै, एकर मतलब की हम उधारी लगा के दोकान के बुरा लू? आँय, लिअ पैसा, लिअ अपन। एकर तऽ पाइ दऽ देलियै, ओकरो दऽ देबै। एहन नहि कि पकड़ि के टांग हाथ तोड़ि दे ओकरो। देबै। आइ तारीख के बाद हम तोरा दोकाने नहि अयबो। अरे नहीं एबे अभी नहि करबो। तू नहीं अबे, एकर मतलब छै हमर दोकान बंद भऽ जेतै। भौजी, सामान नहि देबै? जानो, बाद में माथा खराब कर देला, हमरा माथा खराब कर देला। केहन केहन लोक होइ छै कहत। आयो सब्सक्राइबर बाबू, बुझियौ तऽ एहन लोकके कतौ देखने होबै? आँय, केहन केहन लोक होइ छै। गाँव घरमे दोकान खोलने छियै, एकर मतलब की उधारिये में दोकान के सामान हम सबटा खत्म कर दियै? आँय, तऽ पूंजी हमर कहाँ से ऊपर होतै, कहाँ से ऊपर होतै से नहीं बुझे लोग सब। बस है बगल के तऽ है, उधारी लऽ लेबै, हाँ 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 करके उधारी लऽ चलबै के। एहन गलती नहीं करब। अगर कोई गाँव में दोकान खोलने है तऽ सामाने अहाँके लैके आयत तऽ नगद लू, उधार नहीं। अगर उधारी लेबै तऽ दोकानदार के दोकानदारिये खत्म भऽ जेतै।